ई नहि होतै, चाहे कुछ अलग कऽ दिए। हम कहै छी आइ करो तब करो। कहाँ गेलियै ये? की भेलन? तो है कि झड़ है, पता है नहीं चले। की भऽ गेलन? होत की, एको रत्ती बुझै छी कि बुढ़बा के की चाही, की नीक निमहर चाही, की नहि चाही? की नीक निकुत खेथिन से कहू, ओ खराब छै खेनाइ? ये हमरा बहुते दिन से लल लगलै कि मुर्गा मछली किया नहि बनबै छै। हैया बहुते दिन से हुनका एनाहिते लोल लागल छै। हँ, परसुओ खुना खेने छलखिन ने। बाप रे, और रांग दऽ देने छै परसुओ खुना खेने। जते हिनका मिलै छनि ने तते ये? हिनका एनाहिते अथी होइ छनि। अच्छा, एक बात बता, परसुए खेला से भऽ जेतै? तऽ एक बात बताबू, कतऽ से हम देबनि रोज रोज के मीट मुर्गा मछली? हँ, ओते- एगो पुतहु जे छनि से एको बेर पुछबो करै छनि जे केना रहै छै, नहि रहै छै? हँ। से? तऽ नहि पूछे तऽ हँ? बुढ़ बदक छै, पुछबो करे। हँ, तऽ नहि जे पूछै छथिन तऽ आब पूछऽ पड़तनि, बुझलखिन एगो ने? के होए घर में नहीं है पैसा कौड़ी, कोनो चीज के दिक्कत हो तऽ चल, हमर बेटा कते नीक कमाए है पैसा, महीना के महीना मनी एक ऑर्डर बात पर। लाज होइ छनि, बेटा छनि परदेश मे। हँ, और तऽ दूटा रुपैआ केना केना कमाइ छै, आ एतऽ ई हिनका हम रोज के मीट मुर्गा माछ देबनि जे खाइ लेल, से कतऽ से देबनि? एक बार कहीं हँ? फोन पर कह के देखो कि बाबू को आई खा, सीधे कहते है लिया एक्स्ट्रा 2000। हँ। आ दियौ तऽ आइ। बेटा एनाहिते कहै छनि, बेटा कोनाहिते ओतऽ छै ने बैसल, आ घरमे केना जोड़ल चिन्हल जाइ छै से तऽ पता नहि छै। नहि। हँ? आ बाप ओ बुझै छै बाप हमर एहन कहिए से भऽ जायत बाप। ओकर बाप तऽ अथी है, निकम्मा है ना। बाप निकम्मा। ये बाप ओते अरेज के देने है, तब बेटा अब अरेज रह। हँ, तऽ बड़का अरैज के देने छथिन ने। बड़का अरेज के देने। बड़का। आब एना केने नहि चलतनि, बुझलखिन? ए। हम जाइ छी नैहर, हम अखन 6 महीना रहब। कथी लए जेबै नैहर? ओनाहिते जेब नैहर। हम बेटासँ पूछि लेने रहियनि तऽ नहीं कहने नहीं रहै। कहियो ने कि बुढ़वा के एगो नहीं कहे कि जरल पर नीमक लग दे से लग रही छै। तऽ नहि जाय, सब दिन मिलके अबै छै। ये जब बुझे हँ? छी हम एगो बुढ़ारी में छी, अहें धऽ के छी, हिये छी, हमरा ओ बेटा पुतोह से तऽ बुझियौ नाते टूटल है। क्या की नाता टूटल है? कथी के हिस्सा नहि लगन? हँ, जे हिनका पर नाता टूटल तऽ छै। हिस्सा तऽ लेबे कर। हँ? बेटा है जेहन तऽ अहाँ बेटा पुतोह के छै तऽ तेने ओ है। तखन बात करे के नहि हिस्सा छै? बापो के करे के छै ने अधिकार पर? हँ? कत रहल छै? की की कऽ रहल छन, की कऽ रहल छन? हँ, एगो हमही टा थोड़े ने छियै, कहलियै ये तऽ। कहै ने सहिए में कि जे घर में नहीं है बड़ बुजुर्ग तऽ देखियौ ओहि घर के की हाल है। आ अहाँ में हम छी तऽ खराब लगा जे नहीं रहब तऽ न। हमरा मे छथिन ने तऽ बड़का हमरा देखै छथिन कतेक तारि देने छथिन से। करत हँ, रहि कऽ। एकाएर बानर बनि के रह। हँ, तऽ हम एकाएरे बनल रहब, ठीक छै ने? आ हम जाइ छी नैहर परसू हम खुना। कहली एना के हम समझेबै कि कनि बुझतै आ कहतै हँ चलू आइ ई बनि गेलै तऽ काल्हि हम आनि दै छी, चाहे आइए साँझ मे आनि। ओ सब बिसरि जाथुन। हम परसू खुना जाइ छी, अपन जाउ तऽ अपन कहियथिन जे खेनाइ देथन तब तक खाइ लेब, बुझलखिन ने? हम ओकरा लग नहि जायब आ अहूँके हम नहि जाय देब। केना नहि जाय देथिन ई? केना नहि जाय देथिन? हँ? छोड़ा के फोन लगा। हँ। फोन मिला। फोन पर पूछने छियै हम, ओना नहि बगैर पूछल नहि कथी जाइ लए जेबही? छियै। कथी लए हुआँ? ओना नहि जेबै, हमरा बहुते दिन भऽ गेल, हमरा नहि नीक लागैए अकेला। नहि जायब के। हिनका से पूछि कऽ ई जाय देथिन तैयो नहि जाय देथिन। बुढ़बा के कोइ भेलू? कोनो वैल्यू बुढ़बे के वैल्यू देत देत न, हम घरवला लग नहि जेबै, नहि तऽ हम घरवला लग जैतहुँ। और कहलखिन तहिया से घर में जे छै तांडव। हँ, तऽ तहन की, जायब नहि तऽ? कथी तांडव करैत रहै छै अहाँ सब रोज रोज झगड़ा? की कही, ओहन तऽ पुतोहुओ नहि छै कभी कहि कऽ चाय बना एक तऽ कहियो आबै नहि छै। अरे चाय नहि पिए, बताबऽ ने कैले एना रोज के रोज झगड़ा करैत रहै छै? बुढ़ारी के शरीर है, ककरा मन नहीं नीक निमन पर जाइ है, जाइ है कि नहि? खाय पीबैमे कोनो दिक्कत होइ छै? पुतहु बना कऽ नहि दै छै? दिक्कत दिक्कत हमरा की हे यौ बौआ, देखियौ तऽ अहाँ की सब छै खेनाइमे। उएह तऽ हँ? कहलियै। देखियौ तऽ भिंडी तरकारी छै, करैला के भरुआ छै, दालि छै, भात चाउर, लोक की खेतै? हँ? हम उ नहि कहै छी, कहलियै कही मुर्गा मीट बना दियौ, कनी मन हो जाइ है खाइ। देखो, परसुए खुना खेने रही आ ताहिके बाद एतेक अथी भेल खेने छी। हँ? परसुए खेने, आब रोज के रोज कतऽ से बना कऽ रोज देबै? नहि कहै छै, वएह 2 दिन पर 3 दिन पर। आइयो हमरा लोन लागल छै, वएह कहलियै कनी आइ बना देबै बताबऽ, मुर्गा मांस के लेल एना धिया पुता जकाँ झगड़ा करबह से हेतै? आ बौआ, यौ, तोरा की हमर पता? घर वाला तऽ कमा रहल यऽ केना कऽ कऽ। बाप रे। एगो हमही टा पुतहु छी, अहूँ सब रे, पुतहु अकर लग घर वाला छी। कि पहिले हमर हँ? बेटा, हमर बेटा कमाइ से एको बेर नहि कहतो कि अकर बेटा है, ए, जेना ई खरीद लेने। हौ, तोरा बेटा छै, ओकरो सएह छै, हैं? ताहि लेल आब झगड़ा देखियौ, करबक केओ नहि। पुछबो करतै कथी लेल झगड़ा होइ छै तऽ कथी कहबक? माछ मछली लेल आ हम करै छी। चल मानि गेलियै, माछ मछली सप्ताहमे एक सप्ताह 2 सप्ताहमे होतै। आब एहि जे हम झगड़ा केलियै तऽ आब की कहै है कि ओहि बेटा पुतहु लग जाथिन जे तोरो आरके पता हो कि केहन आइयो केकर झगड़ा अहीं सब कहियो, अधिकार नहि छौ बेटा पुतहु के करे के? हँ? जन बुझै जतेक जे- अधिकार हमर छै ततेक जाही अधिकार तोरो पड़तै छै आब ई ने? की कहै हाय नारायण, हम नहीं हर देबा हो 6 महीना खातिर, बता तऽ। हँ, तऽ जायब नहि तऽ? जब सेहो बुझै कि रोकै घर में छियै। एके गो ससुर है तब जायब केना नहि तऽ? जेबे की करब। कहिए तोरा सबके, घरके बात छै, कम से कम घरेमे राखब, हैं? कोनो चीज ई आराम से बुढ़वा हमरा अरे जतेक बौआ, तोरा तऽ मछली समझायलो नाच नहि, नचाबै कनि छै समझाइ ने। ने। बुझलहुँ ने? हम कथी समझेबै से अपन बेटा के फोन करबै तऽ बेटा अपन जे छै समझे से नहि से बात नहि करै कहै हम किया करबै आब हम अपन करै छी कहने आइयो बेगर पूछल नहि जाइ छियै बुझलहुँ पूछि कऽ जाइ छियै पूछ के जाइ छै तखन आब एहिमे की एकर तऽ बस चलतै ने हैं? तऽ की नहि की करै की नहि की कऽ आ देतै तुहो जे छै छोट छोट बात के लेल लड़ाइ झगड़ा नहि लेकिन कर एक बात अगर ई चलिए गेलै अहाँ सब घरमे नहि अइया बूढ़ बुजुर्ग सबके घर में छै सबके घर में लड़ाई झगड़ा होइ आ छै एतेक एना थोड़े ने होइ छै ककरो घरमे तें ने कहलियै। जतेक हमरा घरमे होइ छै ततेक गुमा किंजन होइ एहि घरमे जतेक करै छियै जतेक बौआ। करै छियै नेंगरा जकाँ हम पीटै छियै नेंगरा देखै छियै उमरा उमरा के पुतोह मारैत रहै की अहूँ पीटब तुहो करबह अहूँ पीटब हमरा वएह कहै छी ओहन कहियो केलियै नहि कनि करै पीट छै कऽ तऽ देखो खाना खा ल आराम से रह बुझल कोनो चीज के बात होइ छै तऽ आराम से सॉल्व कर हम चाहै छी 10 आदमी हंसता हम खुद बुझै छी कि अखन सुनि लेतै बादमे चुटकी लेतै की करू से जो चाहतियै ने तऽ तखन तऽ लोकके समादे नहि कहितियै बुझलियै ने तहन लोकके समादे नहि कहितियै।